अरे यार हाँ कोनो एकोटा सार माछी भिनकी हो तोरा ला ई सही बात कहै छी तब सार तोहर नाम धऽ देलको पदना बाबा के हाय मुरिया टोला ला कि नाम अच्छा टिक्की वाला बाबा। हां जाय टिक्की नै छले बाबा की बुझै छी तू तो टिक्की ना जाने तोरा सन सन के तू के छे बोल आब तू बता के छे बता भागबे की घोसटिया के छे तू बता तू बता इधर देखै छी पहिला बोल अभी के अभी तू के छे अरे बाप रे बाप अरे अरे बाप रे बाप ई महाचंड चंड नै महाचंड हमरा बापो से नै उठरा वाला एते बड़का बाड़ी नहीं बढ़िया है। अरे सर भाग के बहुत बढ़िया भाग सा भाग भाग। भौजी ओ भौजी वैसे भर दिन कोहनिया सुतले रही है रात के भर रात जगले रही है दिन के भर दिन सुतले रही काम धंधा नहीं करावे बच्चे को बुढ़िया से बच्चे भर दिन बवाइते रही है। अरे बौआ केला हां वना बजै छी से कहू त भर रात जगले रही छियै अभी अकेला सुतै छियै काम धाम नहीं है आ नींद लगी त हम कथी करी से कहू त हां त कैला भर रात जगले रही छियै हरदम रहे छी अहाँ बैसते बौआ अहाँ अहाँ रहे छी हरदम हमरा डटते ने आँय बुझै नहि उझै छै रहे छी हरदम बाते कहैत हमरा कथी भेल कथी भेल भरि भरि राति हम जगले रहै छी नहि नींद होय है नहि कथी कथी भऽ गेल हमरा की मालूम आँय दिन के खाली नींद लगैत रहे त कथी करू। चलू ई बाबा ला हां पदना टिकी वाला बाबा ला चलू त चलू न त कथी होई ठीक होई बौआ। हां एकदम मस्त धामी चलू हम ठीक करा चलू चलू त हमरा नहीं निमन लगे कथी कहू भरि भरि रात हम जगले रह जाइ छी बौआ कथी कहू चलू भौ चलू बहन चलू चलू त एहि बात में अभी चलै छी आ दुनू के बात करै छी पन्ना बाबा चलू भौ चलू बाबा बड़ी बढ़िया है डेंजर सब दुख हुआ करल है माय का है माय बुढ़िया घूम देल है छोड़ू ना अब यहां चलू ना हम वहां कथी कर बाबा ला चलू ना बाबा सही में बड़ जानकारी है और डेंजर जानकारी यहां के पूरा सब बात कर देती बाबा सब जते नहीं सुताई ना सब अहाँ के कहत ये कथी कहू बौआ ये हे भरि भरि रात में सुताय हमरा की भ गेल नहीं भ गेल बाबा ला चलू अहाँ के बड़ी बढ़िया सब अथी कर चलू खे पहिने गेट में ताला मार चलू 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 बाबा बड़ जानकारी है ना देखी गए होते हमरा मन ठीक भ जाए। टिक्की वाला बाबा नामो नहीं है पदना टिक्की वाला बाबा के नाम है हां नाम है ना हां चलू चलू ये सेला आजकल तो कोनो कस्टमर नहीं आवे हो खाहू पर आफत भ गेल हो की बाप रे बाप रे कैसे बाप रे हे कैला खोखे छ हो कस्टमर है तो तोरा ला हो भगवान पर तोहर आस हो जे हम ही छियो तोरा ला टिकल देखो त कोनो एकोटा सार माछी भिनकी हो तोरा ला ई त सही बात कहै छी तब सार तोहर नाम धऽ देलको पदना बाबा के रे बौआ रे बात बुझ छी अपना ला जे अबै जे है हां कारनी वाली सब मुरई कैला खाइ छियो सोझे उ खाइ रहली आहे खाइ छियो रे एके बेर देखी देखी बाप बाप चेला अही से भूत प्रेत जे कनिका रहतो बदमाश भूत प्रेत तू टीके न कैला की महक से सार चार कोस अगाड़ी यानी के भागते के भागते भागते के भागते रह जाई बुझली आधा भूत अंडे जाई दो मार देता भूत प्रेत वाली है तो तब ना अइबे करतै अइबे करतै। हां ओहि दुआरे 3 साल से बैठल छ यही कुटी में कुटी में बैठल छु नहीं तू टेंशन नहीं ले अइबे करतै रे पदरा बाबा टिक्की वाला पदरा बाबा के नाम चली ओहने नहीं छियै ओहने नाम चली हो कि पाद चली हो से त हम ही जानी छियै। हो जकर किस्मत फूटल होतो ने हां सेहे तोरा लहतो देखो किस्मत फूटल रहतै रे किस्मत चमकल रहतै से आतै त तू कहै छी हमरा देखिए ना कस्टमर एक मिनट छन छन मारी हो भाग जाई गेलो अपना दोनों के हां मार मार मोनी मत से मार अभी कोई अभी वा देख लेलियो। लिपस्टिक कनिका पोछ न लगा कथी कतो नटुआ बाबा है रे यही पर रहे है तो कोनो कोनो देवी के सेहो अथी करऽ पड़ी मोह पड़े है तै के लके लगाबऽ पड़े है। ई नहीं लगाबे तो बड़का बड़का देवी जे रहतौ न चंडालनी सब तकरा सबके एही पर न करली न तो ओहो सब डर के मारे अबै। काल्हि से आँख रेंग देबो भौं बना देबो नाक में के पेढ़ा देबो। अरे सब देवी चलत। तो हमर चलवा छे कि तो हमर गुरु छे? अस्थिर से रहबे कि नहीं रहबे? खोल देबो कखन तो त बस रहे टटियाई। मजाक कैलियो मजाक कैले तो जाने छी न छी कैला ओते गला फाड़े छ ओहि ल से घुर के भाग जाते। नहीं भागते आबा दही ताले हम ध्यान में लागल छी बुझली हम ध्यान करै छी। ओम आइलो पाद नहीं मारिया पाद नहीं मारिया गायर के तो चलो चलो भौजी आ हे बाबा प्रणाम हो टिकी वाला बाबा। खुश रह चला खुश रह खुश रह। केना रहला कथी कहिया हो बाबा कथी कहियो भरि रात जगले रही है दिन के भरि दिन फुसले कोनो काम नहीं धंधा करी है के हर भौजी कथी कहिए तोर भौजी। हां आय ए चला जोता दाली साइज के ला तो पहले। एगो बात बाबा। हां काम काज केना करती हो कर देह तो अपने नहीं संहार में रहत होती त काम कथी संहारते दूर बुरबा रे एकरा एक रति में ठीक कर देबे तो चिंता नहीं करना। तो पहले जो जल्दी कथी आ डाली साजल हो तो से डाली लके जा। हां आ तपाउन के बोतल सब लेने छी ना। हां हो बाबा जो लके जा तो चिंता नहीं कर। हां रे एके रति में हम जे ठीक कर देबै रे केहन केहन भूत के या केहन केहन घर बिगड़ल वाला के जे तुरंत के तुरंत ठीक कर देबै बुझली। सामने हम अइले टिकी वाला बाबा। ओ बाबा ओ बड़ी मुरई जैसन कथू महकी है। चुप चुप ले ले डाली। तोरा सबके घर में की की कारणी हो सब ले ले। ऐ तपाउन धरल के अलगे धर तपाउन धरल के अलगे तपाउन धर ऐ कता धर ऐ तू चला बिगड़ल जाइ छै अत्ता धर अत्ता तपाउन भेलै बाबा। हां धर बजहो ना हो कुछो कुछो रे रे मंत्र भीतर भीतर से ले रहल छियै पहले घर बनबै छियै अगरबत्ती बार तू अपना रहला घरे नहीं आ दोसर कोइला घर बनबैया कथी कोन धराइ छै रे? कहलियो ओए ईटा कम पड़ गेलो। ईटा नहीं पूजा ढराइ है ध्यान दे। हम अगर छियौ तो पूजा ढारै छियौ अगर हम नहीं रहबौ आ कोई कारनी वाला अतै तो पूजा ढार के ओना सीखने नहीं रहबे त अथी करबी। हाथ हाथ चलाबो ओ जल्दी जल्दी बाबा करा ना हो जल्दीबाजी आओ हाय बैठ उठ जल्दीबाजी भाग भाग। ओ नहीं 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 करा करा भाग जल्दी तो एकर काम नहीं कर भाग जल्दी। ओ बाबा करा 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 कई कई जल्दीबाजी वाला ये नहीं टिकी है। ओ ओ बाबा पहला हम तोरे लाइला हो। ए चुप ए चुप तू ओ बाबा एक त एते दिन बाद एगो कस्टमर अइले। हां आ ओकरे तू हरका के बिल गबी छह। ए चुप ताम झाम नहीं धरबै त टिक्की वाला पदरा वाला कहतौ केना तब न कस्टमर बुझतौ। रहे है नहीं आ बहु गेल पिसबा हो ई सब त अपन सबके बारे में कुंडलियो नहीं जानी आ जानतो। हां त तत मार न मारतो तत मार न मारतो। हाँ। कि भागा के रस्तो नहीं मिलतो सब बोलै हने खोलिया सब खलिया हने सार कते दिन से बियर नहीं पीना देह पूरा कर कर काम कर अपन गुरगुराइत रहै छै खाली गुरगुरो नहीं तार पर के तरंग कटैया पर के भूत जल्दी से जा प्रकट हो। आए शांत भके खेल शांत भके खेल शांत भके खेल तोरा आइए हम तू बेसी बजबे तोरा टिक्की हम उतार के फेंकबो तू बेसी बजबे टिक्की उतारबी चला हाय मुरिया चला रे तू नाम बता टिक्की वाला बाबा। हां ये टिक्की नहीं चले बाबा की बजै छी तू तो टिक्की ना चले तोरा सन सन के त हम टिक्की नाच के तोरा सिकियो नहीं के तोरा सन सन के त हम एक पेड़ से कट पतला बाबा हम बेंचा लेके हां हां देखली तू बुझबे ओय की बुझै छै ओय त तोरा हम जीव नै करब से चल चल ओ बाबा कथी भेलै हमर भौजी के आय कथी भेलै हो बाबा हो बाबा ठीक बताई गधा ना सुति रहले हो बाबा हो बाबा उठा उठा हो ओ भौजी केहन केहन के कथी भेल भौजी नहीं होतै उठा बौआ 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 ठीक भेला।